दूटा क्रिएटर एकठाम होइ छै तऽ देखियौ की होइ छै। ई भिड़ल छथि उम्हर आ हम भिड़ल छी इम्हर। रोज एकटा आदमी हमरा एहन भेटैए जरूर, कमसँ कम एक आदमी जे ई कहैए जे अहाँके हम वीडियो देखलहुँ। तऽ पूरा दिन गजब भए रहल छै, सब नया नया आदमी, नीक नीक क्रिएटर सब भेट रहल छै भरि दिन। सोशल मीडिया के जे लोक सब कहै छै किछो नहि हेतै, हेतै कि नहि से कहू? बहुत निश्चित हेतै, बहुत हेतै ना? अहूँके हेतै। वीडियो पर अहाँ अहाँके वीडियो के बारे में हम की कहब, हरदम देखते रहै छी, बहुत बढ़िया लगैया वीडियो आ सोशल मीडिया पर आबै छै। हीरोइन जकाँ चमका दियौ, बुझलियै की? शुरू करियौ अहाँ, नवेद दियौ, तहन हम इम्हर शुरू करबै। देलियै नवेद? नीक जकाँ दियौ ना। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी एगो और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सुना कऽ तैयार भए गेलहुँ हँ, दुकान तैयार भेलहुँ। काल्हि 4 दिन से टीवी छै गड़बड़, हिनका फोन करै छलियै अबै छलखिन, आइ देखियौ हिनकर डॉक्टर साहब आबि गेलखिन हँ। आबि देखियौ संपर्क आयल। अहाँ सब हिनका वीडियो के माध्यम से देखैत हेबै लगातार। तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो आप सभी जो भी इस चैनल के माध्यम से मुझे देख रहे हैं वो सोनू भैया को भी थोड़ा सा सपोर्ट सपोर्ट कीजिए कीजिए और इनको भी ग्रो कीजिए, चैनल को आगे प्रमोट कीजिए। और आइए अभी हम आ गए हैं इनके टीवी के पास और इनका टीवी 4 टीवी 5 को दिन से गड़बड़ था, तो अभी हम इसका ब्लड टेस्ट रिपोर्ट सब ले लिए हैं और आइए आपको आपको दिखाइए, आगे दिखाता हूँ। आइयो दिखाइयो। देखिए इसका जो है नहीं, जो एल एन बी टीवी फ्रीक्वेंसी का नेटवर्क हम चेक कर लिए हैं, जो कि और करीब से दिखाइए। यहाँ पे होना चाहिए, ऊपर में होना चाहिए 70 72 और नीचे में होना चाहिए क्वालिटी में 4 Five। 4 5। अगर सिग्नल का प्रॉब्लम है तो, अगर ऊपर में कुछ भी नहीं है तो ये एल एन बी प्रॉब्लम है, एल एन बी चेंज किया जाएगा इस पोजीशन में। तो ठीक है गाइज, तो चलू सोनू आप भैया को चले ज्यादा छी से ऊपर। ज्यादा सपोर्ट करें और ऊपर चलते हैं, अभी हम इसको अब ठीक बाकी करेंगे के काज अगर और- ऊपर जाके कयल जेतै, इलाज देखै छी। जी हाँ, जी हाँ। समस्या छै टीवी, टीवी देखै तऽ नहि छी हम टीवी, लेकिन ई सब परेशान करैए, एकरा ठीक करबैके लेल। देखियौ भैया, ई तऽ विचित्र समस्या छै। माइको टूटल छै आओर ओकर नीचो से टूटल छै। देखियौ, देखबै एगो तऽ ई माइक गेल छै माइक आ एकटा निकलियौ। देखियौ, आ ई डोलबैत डालबैत देखियौ एकरा तोड़ि देने छै, एकरा तोड़ि देने छै। देखियौ डोला डोला कऽ मिस्त्री साहब देखै छियै भिड़ गेलखिन हँ। आब ई आब निपटेने बिना, लेकिन लफड़ा लगेने छथि ने, से समस्या छै। एगो चीज तऽ बदलि देलखिन हँ, ओकरा जे छै वेल्डिंग करबैके लेल ओ बड़का दिक्कत यऽ। ठीक तऽ मोटा मोटी भए गेल, लेकिन भङ्गठी लगले रहि गेलै। आब ओहिमे छै समस्या जे ओकरा वेल्डिंग करबऽ पड़तै टाँग कऽ। आब देखै छियै ककरो टाइम निकालि कऽ जाकऽ वेल्डिंग करा कऽ आबि कऽ अपनो ओ अपनो कसि देबै, नहि छै। ई देखियौ जहन दूटा क्रिएटर एकठाम होइ छै तऽ देखियौ की होइ छै। ई भिड़ल छथि उम्हर आ हम भिड़ल छी इम्हर, दुनू गोटा लागल छी। टीवी तऽ फिलहाल ठीक भए गेल हँ, आब वएह छै एकटा कनि वेल्डिंग करा कऽ एकरा रेडी कए देबै। अच्छा एक बात बताउ, अहाँ कस्टमर छी अखन के लेल, हूँ अखन क्रिएटर से किछु हटि कऽ बात कयल जाय, अहाँके जे हम टीवी ठीक केलहुँ ओहिसँ अहाँ संतुष्ट छी? एकदम ओकरा फुल संतुष्ट छी, बस खाली ओकरा कनि टांग के हम जोड़ि देबै, बाकी फुल संतुष्ट छी। टांग के टीवी ठीक करबैत करबैत तते टाइम भए गेल जे दुकान पर 2-3 गोटा आबि कऽ बैसल यऽ, ओ बनबैके लेल जे कहने रहियै ओहो आबि कऽ बैसल छथिन। कहै छथिन अहाँ फरार छी आ हम एतऽ बैसल छी। कहू कहै छी आबि गेलखिन आ हम एखन तक दुकाने पर रहियै, मतलब घरे पर रहियै। कहू कतेक समस्या छै, आबि कऽ ई अपन करै छथिन। चलू हम पहिले दुकान खोलै छी तहन संग दै छी अहाँके। खामे खा बूढ़ सूढ़ आदमीके परेशान करै छै, टाइमसँ पैसा दए दैतै एते समस्ये नहि हेतै। कहू ई बूढ़ सूढ़ आदमी बेर बेर परेशान होइ छै। हमर पैसे नहि अबैए 3 महीनासँ, लेकिन एखन चेक केलियै हँ, आब एनाइ शुरू भेलै हँ तऽ शुरू यऽ। आब देखियौ होइए कखन तक, फेर ढहि तऽ जेबे करतै, लेकिन करबै की, ताबो बना दै छियै, बादमे देखल जेतै। एकरा ईंटेसँ कहबै जोड़ा देतै। काज शुरू यऽ, देखै छियै एहिमे जे छै से माटि ताटि भरि देथिन, एकदम पूरा फुल रेडी कए एकदम एकरा हीरोइन जकाँ चमका दियौ, बुझलियै की? आबि गेलखिन हँ ई मधेपुरसँ, कहै छथिन मूँगक चटनी वाला वीडियो जे अहाँके देखलहुँ से हमरा मजा आबि गेल, आयल तऽ मूँगक चटनी खयलहुँ। छैहे नहि, आब आइ नहि बनतै तहन तऽ जहन बनतै तहन हम अहाँके फोन कए देब, जहिया बनतै तहन चलि आयब हँ मूँगक तहन चटनी एबै खाय लए। हम, तहन फोन करथिन तहन एबै। मूँगक चटनी हिनकर बड़ा सेहन्तगर लागल, बुझलहुँ? सेहन्तगर लागल ने? हँ, बड़ा सुन्दर। चलू एकटा गप कहू जे हम जे वीडियो बनबै छी से अहाँ केहन लगैए देखैमे? वीडियो तऽ फर्स्ट क्लास अहाँके बनैया। First class लगैए आगाँ ने? जाकऽ, आगाँ जाकऽ जे छै से आओर बढ़िआँ हेतै। हँ, एखन धीरे तऽ धीरे शुरुआत बढ़िआँ छै। हँ बनेलहुँ आ केओ जे देख कऽ ई कहलथि जे हमरा बड़ा नीक लगैए आ देख कऽ जे मतलब कनियो छोट मोट गप नहि होइ छै जे कहनाइ जे अहाँके वीडियो देखलहुँ हमरा बड़ नीक लागल, मोन खुश भए गेल। पैसा कौड़ी तऽ आबिते रहतै, नहि हेतै नहि हेतै, लेकिन रोज रोज एकटा आदमी हमरा एहन भेटैए जरूर, कमसँ कम एक आदमी जे ई कहैए जे अहाँके हम वीडियो देखलहुँ तैँ हम अहाँके दोकानपर एलहुँ या तैँ अहाँके चिन्है छी जकाँ, से हमरा एक गोटा लगभग रोज भेट जाइए। तऽ एहिसँ खुशीके बात आओर की चाही। हँ। चलू अहाँसभ एनाही सपोर्ट बनेने रहियौ, हम नीकसँ नीक वीडियो बनबैत रहब अहाँ सबके लेल। आ दुकान पर देखियौ ने, आइ पूरा दिन गजब भए रहल छै। सब नया नया आदमी, नीक नीक क्रिएटर सब भेट रहल छै। भरि दिन भोरे भोर अक्षय भाईजी भेटलखिन, तहन फेर मधेपुर से एलखिन। कहलियै चलू, अजुका दिन एकदम लगैए जे सोशल मीडिया पर आब लोक धीरे धीरे बुझनाइ शुरू कए देलकै हँ। एखन सर भेटलखिन आ देखियौ भाईजी फौजी साहब छथिन, एकदमसँ बॉर्डर पर देशके सेवा करैत। भाईजी कहै छथिन अहाँ जे करै छी नीके करै छी। कहियौ भाईजी, अहाँ किछु कहियौ हमर वीडियोमे, आउ आगू आइयौ। सुन्दर लागैया। हँ, आदमी शुरुआतमे जे छै जे कनि संघर्ष करऽ पड़ै छै, लेकिन स्थान जरूर भेटत, मंजिल जरूर। सोशल मीडियाके जे लोक सब कहै छै जे किछो नहि हेतै, हेतै कि नहि से कहू? बहुत निश्चित हेतै, बहुत हेतै। अहाँ की कहै चाहै छियै हमर वीडियो पर? अहाँ अहाँके वीडियो के बारे में हम की कहब, हरदम देखते रहै छी, बहुत बढ़िया लगैया वीडियो। आ सोशल मीडिया पर आबै छै, ई जे छै अबै छै मानिक चंद अहूँके हेतै। से हम स्क्रीनशॉट एहिमे लगा देबै जे अबै छै कि नहि अबै छै। हमरा तऽ एखन नहि अबैया, लेकिन ई जीता जागता उदाहरण छथिन। हम एहिमे लगा दै छी, अहाँ सब देख लेबै जे कतेक बेसी अबै छै। एबे बेसी करै नहि, छै एक पैसा 1.5 लाख वाला हम देखा देब, ओहिसँ बेसी नहि हैत देखायल। देखियौ कतेक बेसी हाई लेवल पर छथिन, कहै छथिन बेसी वाला नहि यऽ। अहाँ सबके हम एहिमे सेट कए दै छी, रुकू। देखू पूरा मेहनत आइ कए रहल छथि। गोबर की करबै? गोबर एतऽ की करबै यौ? रातिमे तऽ रातिके गोबर देबै कि दिनेमे ने देबै? रातिमे केना आनि कऽ राखि देबै? दै छियै। बाप रे, बड़ मेहनत छै लेकिन इहो सब काजमे भोरसँ लागल छियै तीनू गोटा, लेकिन आधा एखन तक नहि भेलै हँ। कहू, ए देखियौ पूरा एखन तक ऊपर बचले छै, एखन तक नीचे। आइ अहाँ नहि मानबै, आइ पूरा एकदम कम्प्लीट कए देने छै। बुझलियै बुआजी की थाकि गेलियै एतबीमे? देखै छै पानिके आब आब पानिक व्यवस्था भए रहल छै। नीचोका काज तऽ भए रहल छै लगभग, आ पानिक ऊपरका समाधान कयल जेतै। बड़ रोल झोल छै इहो सबमे, ई करू ओ करू, दुनिया भरिके मगजमारी छै। आब निचुलका काज ई कनि भेलै हँ, सरियेलै हँ, तऽ आब कहलियै जे पानिक समाधान करी। की लेबै छै से नहि माननाइ छै। दवावला काज तऽ लगभग भेलै हँ, आब परसू हेतै किछु बचल छै से। आ बाँकी आब बुआजीके देखै छियै, ई देखियौ आब ई आगूमे पानिक व्यवस्था कए रहल छै जे पानि रोड पर जा खसै, दवा पर नहि खसै। दवा पर खसै छलै तैं टूटि फाटि जाइ छलै। ई देखियौ पानिक जोगाड़ भए रहल छै, जाहिसँ एहिपर सँ पानि जे छै से रोड पर खसै, दवा पर नहि खसै। दवा पर जे खसै ने वएह दिक्कत करै, वएह दुआरे टूटि टूटि जाइ छै जल्दी। जे छै से काज उपरका लगभग फाइनल भए गेल हँ। देखियौ अपू भाईजीके हालत देखियौ केहन छै। एहि देखियौ ई पूरा देलखिन एकदम टनमना। एहि काज जे छै एक आइ तऽ भोर सब मेहनते करैत करैत हालत खराब छल हँ, तैं वीडियो। आ साँझमे भोज छै, लगातार लगले रहै छै। अहूँ सब कहि देबै जे कतेक भोज खाइ छै। आइ फेर छै भात दालिके भोज, व्यवस्था छै से देखा। आ सब समटि बोटरि कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। अपन वला दुकान तऽ बन्द केलहुँ हँ, आ पिताश्री वला छै बचल। आब एखन जेबै पहिले नोत खाइ लए, तखन जे छै पप्पा वला दोकान पर जेबै। हम नोत खा कऽ एबै, तखन जेथिन अपने नोत खाइके लेल। दुनू गोटामे लागल छै टाइमिंग सिस्टम के बड़का माँ की जे सोनू बाबूके सब कहतै जे सब दिन नोते रहै छै। कोनो हम झूठ कहै छियै से कह? कोनो झूठ कहबै तऽ देखेबै केना? रोज देखबै छियै, लोकसब देख देख कऽ खुश भए जाइ छै। सब कहै छै यौ अहाँके सब दिन नोते रहैया। ए भाभीश्री, कथी करैमे लागल छियै अहाँ? घीके व्यवस्थामे लागल यऽ भौजी। हमर दर्शक सबके लेल अहाँ किछु कहि दियौ अपना मुँहसँ। हम बैसल छी कुर्सी पर। बैसल छी, गर्मी लगे बेसी के जनता के अपन परिवार छथिन, अपन परिवार छै। सही बात। यौ अबुआ जी, यौ अबुआ जी, गोपाल भैया में सजमनि दियौ। यौ गोपाल भैया, की लेबहक? सोचे सजमनि खेबह कि कनि आओर दोसर चीज लए? अबै छै, अबै छै, अबै छै। दालि कनि लए लिअ ने, बेसी नहि दिअ, कनिएके दही। हँ हिमांशु बाबू दियौ अहाँ पूरा पानि बाँटू तऽ ओतऽसँ ओतऽ तक जाउ तऽ एक राउंड घुमने आउ। मेहनत करू, कोरि पाना नहि। हाँ भाईजी, लालमोहन फेल ये बड़ी के। ए झूठ नहीं बाजू। आब ओहि लाइन में दे देबै। हाँ दियो दियो है। कोढ़िया जकाँ बड़ी बाँटू खाली अहाँ। कोढ़िया जकाँ। खा न हो, एकेटा किया देबै, खा। बटलहुँ। बटलहुँ, शुरू से अंत तक तऽ सब चीज बटै छै। हाँ भाई। बड़ी से लए कऽ- लास्ट में मोबाइल पकड़ा के वीडियो बना लै छियै, गप दै छियै। नहि नहि, बाँटै छथिन से एना नहि कहियौ, बाँटै छथिन। बड़ी चीनी पूरा बाँटलक। किया की चल बनाइयो ने। अंशु झा के अपन आदमी से तऽ पता चललै हँ जे सब्जी कनि करू यऽ, से पुछियो एहन आदमी करू कोन नहि छै। बच्चा के एहन हिसाब आदमी छोड़ू तोहर। कोनो जन्मौटी हेतै जकरा करू लागल हेतै। तोरे एहन करू धिया तरू नहि पुता छै। हेतै ने रौ। हमरा कहै जे हमरा अपन आदमी के एकरा इन्फॉर्मेशन। धीरज के बेटा छै ने अभिषेक, वएह देने हेतै information। अमृत बरस रहल यऽ। ए ओकरा आराम से, आराम से आ। शुभम, आराम से रे बाबा, शुरू करियौ अहाँ, नवेद दियौ, तहन हम इम्हर शुरू करबै। देलियै नवेद? नीक जकाँ दियौ ने। हँ, लए लेलियै नीक जकाँ। हम एलहुँ हँ नोत खा कऽ, आब पापा गेलथि हँ नोत खाय लए। बेरा बेरी कए कऽ पार लागल छै। हमरा तैयो लेट भए गेलै, लेकिन कहलियै जाउ तहन, आब की करबै? भोजनके तऽ पारावा ने अपूर्व भोजन बनल रहै। हेमन्त झा, जाउ ने नोत खाय लए यौ, ठंडा जायत तखन जेबै। हँ, जाउ, जल्दी जाउ। एक नंबर बनल जे सब चीज, एकदम से भोरे लहरल लहरल रहत एकदम। खाली हिसाबसँ देबै। हँ, जाउ जल्दी। दुकान सब समेट बटोरि कऽ बन्द कए कऽ, कनि हल्का जल दए कऽ आबि गेलहुँ आब निद्रासनमे। वीडियोके आब हम एतै खतम कए रहल छी। वीडियो अगर नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करियौ, कमेंट करियौ, शेयर करियौ आओर हमरा फॉलो करियौ। बहुत बहुत धन्यवाद।